अहाँ की बनबै? सिंह। हर हर महादेव। हम प्रभाकर मिश्रा एखन जाइ छलहुँ हेँ अहाँके, आब कोचिंग कऽ देलियै साँझके, तऽ जाइ छलियै ट्यूशन पढ़बै लए, तऽ रास्तामे एगो बड़ा सुन्दर चीज देखऽ लए मिलल। बच्चा सब ठाढ़ छलै, तऽ बुझाइए हमरा हिसाबसँ बाल विवाह आओर अथी लए छलैए जे कम उम्रमे विवाह नहि होबाक चाही आओर पढ़ाइ होबाक चाही, ताहि लए। तऽ आब बच्चा सबसँ पूछै छियै जे कथी लए गेल छलै, कथी लए गेल छलियै यौ? छोटा उम्र में बियाह नहीं। छोटा उम्र में विवाह नहीं करबाक चाही। ना। आर आर पढ़ल पढ़ल पढ़बै लिखबै ने कम उम्र में घर में कहते विवाह होबऽ लए तऽ नहि करऽ देबै, की कहबै? न एखन हमरा पढ़ऽ लिखऽ के। हँ, एखन पढ़बै लिखबै तखन ने बड़का आदमी बनबै। की बनबै अहाँ सब? केओ डॉक्टर। अहाँ की बनबै? सिंह। कथी बनबै अहाँ? की बनबै बौआ? की बनबै अहाँ? बाजू, की बनबै? डॉक्टर। अहाँ डॉक्टर बनबै। अहाँ बौआ? पुलिस। ठीक छै, सब आदमी सब रंग के बनबै ने। अच्छा, फौजी बनब, लेकिन पढ़बै तखन ने। सब आदमी खूब के पढ़बै तऽ खेलबो करबै, पढ़बो करबै और ज्ञान का दीपक जलाना है, बाल विवाह मिटाना है। ज्ञान का दीपक जलाना है, बाल विवाह मिटाना